लगै छी सब गोटा के। स्वागत अछि अहाँ सबके श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में। आइ हम बहुत बढ़िया रेसिपी के साथ अहाँ सबके सामने एलहुँ हैं। ई अछि मशरूम शिमला प्याज के बहुत ही जबरदस्त सब्जी, जे बहुत ही नीक और बहुत ही स्वादिष्ट बनै छै। अहाँ सब जरूर ई रेसिपी के शुरू से लास्ट तक देखियौ, बहुत ही स्पेशल रेसिपी अइ और अहाँ सबके नीक लागत तऽ हमर चैनल के सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करबै। तऽ चलू फटाफट वीडियो स्टार्ट करै छी। देखू कतेक बढ़िआँ ई सब्जी अहाँ सबके लेल बनिकऽ तैयार अछि, कते यम्मी लागि रहल अछि देखऽमे ई मशरूम शिमला प्याजके सब्जी। तऽ चलू फटाफट हम अपन वीडियो स्टार्ट करै छी। अहाँ सब जरूर ई रेसिपीके जरूर ट्राई करबै, बहुत ही टेस्टी बनल छलै। तऽ चलू वीडियो स्टार्ट करै छी। सबसँ पहिले हम की केलियै, गैस ऑन कऽ कऽ गैस पर कड़ाही गर्म होय लेल डालि देने रहियै। कड़ाही हमर गर्म भऽ गेल छलै, एहिमे हम तेल डालि देलियै। तेलके बढ़िआँ जकाँसँ गर्म करबै। तऽ देखू तेल हमर बढ़िआँ जकाँसँ गर्म भऽ गेल अछि। एहिमे हम प्याजके क्यूब शेपमे काटि कऽ हम डालि देलहुँ हँ आओर एकरा हम कनि फ्राइ कऽ लै छियै प्याजके, आओर हल्का ही फ्राइ हेतै ने। तऽ इएहमे हम क्यूब शेपमे शिमला मिर्चके भी कट कऽ कऽ डालि रहल छी आओर टमाटरके भी बिच्ची निकालि कऽ एकरो हम क्यूब शेपमे काटि कऽ डालि रहल छी। एक रङ्गके अहाँके कोइ भी सब्जी कटल रहत तऽ ओ सब्जी देखऽमे बहुत ही लाजवाब लागत देखऽमे। तऽ देखियौ कतेक बढ़िआँसँ एकरा हम हल्का फ्राइ करबै, ज्यादा सॉफ्ट नहि फ्राइ करबै। तऽ देखू कतेक बढ़िआँ जकाँसँ ई फ्राइ भऽ रहल अछि। एकरा हमरा ज्यादा देर फ्राइ नहि करऽके अछि। तऽ देखू हम ढकि ढकि कऽ एकरा हम फ्राइ कऽ लेलहुँ हेँ। आब एहिसँ ज्यादा हम एकरा फ्राइ नहि करबै, एक प्लेटमे निकालि लै छियै। तऽ देखू हम निकालि लेलहुँ हेँ एक प्लेटमे इएह बचल तेलमे। आब हम की करबै, एक मीडियम साइजके प्याजके रफली चॉप कऽ कऽ एहिमे डालि दै छियै आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ एकरा हम भुनबै जब तक प्याजके कलर नहि चेंज हुए लागै। तऽ देखू कतेक बढ़िआँ जकाँसँ प्याज भुना रहल अछि, कनि कनि कलर एकर चेंज हुअ लागल। तऽ देखू अब हम की करबै, एहिमे 1 चम्मच भरिकऽ अदरक लहसुनके पेस्ट डालबै, ज्यादा नहि, 1 चम्मच भरिकऽ। आओर ई दुनू तीनू चीजके हम बढ़िआँ जकाँसँ ढकि ढकि कऽ भुनबै। तऽ देखू कतेक बढ़िआँ जकाँसँ अदरक लहसुन आओर प्याज तीनू चीज भुना गेल छलै। हम एहिमे 2टा कटल हरी मिर्च डालि देलहुँ हेँ, अहाँ जतेक तीखा खा सकै छी वएह अनुसार डालू। आओर 1 चम्मच भरिकऽ हम टोमेटो सॉस डालि देलहुँ हेँ। आओर ई दुनू चीज डाललाके बाद हम बढ़िआँ जकाँसँ एकरा मिक्स कऽ कऽ ई तरीकासँ भुनबै ढकि ढकि कऽ। तऽ देखू कतेक बढ़िआँ एकर कलर देखऽमे लागि रहल अछि ने, बहुत बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि। एहिमे हम ड्राइ मसाला डालि रहल छी, कनि हल्दी पाउडर, कनि धनिया पाउडर, कनि लाल मिर्च पाउडर, ज्यादा मसाला नहि डालबै, हल्का हल्का, आओर स्वाद अनुसार नमक डालि देलहुँ हेँ। आओर ई बढ़िआँ जकाँसँ सब मसाला डाललाके बाद हम मिक्स कऽ दै छियै। एकर कलर मसालाके बहुत ही अलग भऽ जायत। तऽ देखियौ मसालाके कलर बिल्कुल अलग भऽ गेल अछि भुनाइत भुनाइत, अभी चेंज भऽ गेल छलै। तऽ एहिमे हम की केलियै, ई मशरूमके बॉयल कऽ कऽ हम रखने रहियै, मशरूमके धो कऽ काटि कऽ आओर एकरा हम 2 प्रेशर लगा देने रहियै, हम कूकरमे बॉयल कऽ कऽ रखने रहियै, ओ डालि देलहुँ हेँ मसालामे। ई तरीकासँ अहाँ मशरूमके सब्जी बनाउ, बहुत ही टेस्टी लागत। बहुत लोक कहै छथिन मशरूममे रिबरिबापन रहै छै, कसापन रहै छै, ओ सब निकलि जायत बॉयल कऽ कऽ अहाँ बनायब तऽ। तऽ देखू हमर मसाला भुना गेल अछि मशरूमके साथ बढ़िआँ जकाँसँ। हम एहिमे की केलियै, कनिक 2-3 इंचके पनीरके टुकड़ाके की केलियै, एकदम हाथसँ मेस कऽ देलियै यऽ आओर तहन हम डाललहुँ हेँ। अहाँ चाहू तऽ ई जगहपर हम पनीरके ग्रेट कऽ कऽ भी डालि सकै छी, लेकिन ग्रेट कयलासँ ज्यादा नीक रहै छै ने ओ पनीरके अहाँ मेस कऽ कऽ डालू ने तऽ बहुत ही सब्जी टेस्टी बनत। अहाँ सब एक बेर जरूर ई सब्जी ट्राइ करू। हम देखू ई सब डाललाके बाद ढकि ढकि कऽ एकरा भुनलहुँ हेँ। देखू कतेक बढ़िआँ एहिमे सँ खुशबू जे आबि रहल अछि ने, ओकर बात ही अलग अछि। एहिमे अब हम की केलियै यऽ, 1 चम्मच भरिकऽ गरम मसाला पाउडर सेहो डालि देलियै। आओर डाललाके बाद अब ई सब्जीके हमरा ज्यादा देर नहि भुनऽके अइ, हम 1 मिनट आओर ढकि ढकि कऽ एकरा भुनबै, ज्यादा देर नहि। तऽ देखू हमर सब्जी मसाला मशरूमके साथ बहुत बढ़िआँ जकाँसँ भुना कऽ रेडी अछि। अब हम एहिमे की करबै, ई जे शिमला टमाटर आओर प्याजके फ्राइ कऽ कऽ जे रखने रहियै ओ डालि देलहुँ हेँ आओर एकरा हल्के हाथे उठा उठा कऽ एहिमे मिक्स करबै। आओर ई सब मिक्स केलाके बाद हम 2 मिनट आओर ई सबके साथ भुनबै, जाहिसँ ई कनि सॉफ्ट भऽ जाय। ई मशरूम मसालाके साथ आओर एकरा ढकि दै छियै ई तरीकासँ मिला कऽ। तऽ देखू, हम ढकि देने छलहुँ हेँ आओर सब्जीके देखियौ रङ्गत तऽ अहाँ सबके देखिए रहल छी कतेक बढ़िआँ आबि गेल अछि। बहुत ही बढ़िआँ ऑयल भी सेपरेट हुअ लागल सब्जीमे सँ। देखिए रहल छी अहाँ सब, बहुत ही यम्मी देखऽमे लागि रहल अछि ने? देखू, कते यम्मी देखऽमे लागि रहल अछि ई सब्जी, बहुत बढ़िआँ। अब हल्का सा ग्रेवीके लेल ई लगाबऽके लेल भुना कऽ तैयार भऽ गेल अछि। तऽ हम एहिमे की केलियै यऽ, आधा गिलास मात्र पानि डाललहुँ हेँ। ज्यादा नहि डालब, मात्र आधा गिलास एहिमे हम पानि डाललहुँ हेँ। ई कनि भुनल टाइपके सब्जी रहै छै तऽ ज्यादा टेस्टी लगै छै। हम ढकि देलहुँ हेँ आओर 2 से 3 मिनट एकरा मीडियम फ्लेमपर पकेलहुँ हेँ। तऽ देखियौ, 2 से 3 मिनट भऽ गेलै, सब्जी बिल्कुल बनि कऽ तैयार अछि एकदम खायके लेल। देखू, कते यम्मी देखऽमे लागि रहल अछि ने? बहुत ही यम्मी ई बनि गेल अछि। करीब करीब हम गैस अब एकदम बिल्कुल ऑफ कऽ देलहुँ हेँ आओर हम अहाँ सबके एकरा 10 मिनटके बाद सर्व कऽ कऽ देखा रहल छी। ई बिल्कुल अहाँ सबके पूरी, पराठा, नानके साथ खाय लेल एकदम रेडी तैयार भऽ गेल अछि। हम 10 मिनटके बाद दिखा रहल छी। तऽ लिअ, ई लाजवाब मशरूम शिमला प्याजके सब्जी बनि कऽ अहाँ सबके लेल तैयार अछि। देखू, कते यम्मी लागि रहल अछि देखऽमे। अहाँ सब जरूर ट्राई करब। अहाँ सबके नीक लागत तऽ अहाँ सब हमरा एक कमेंट्स देब आओर हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करबै अहाँ सबके। चलू, अब मिलै छी हम बढ़िआँ रेसिपीके साथ नेक्स्ट वीडियोमे।